पंडित जी खाओ मन से खाओ बढ़िया लगिए ने दही दियौ ने ने पंडित जी अति बेर से तो हम अहाँके दहिए दै छी लू जते खाएम ओते खाओ एतनी दही से नहीं है कम से कम एक तौला हवा चाहिए दही एक तौला तब की बुझै छी पंडित जी अहाँ पेटे नहि भरबै लू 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 दही लू केहन तौला दही केहन दऽ रहल छी है पंसूरा दही दऽ रहल छियै अपना घर में नहीं छै भैंसी जे घर जपौर के अहाँके खियाएम हम कीन के लायल छियै बाजार से बाजारो से आनै छै ने दही कीन के एतबे दबाई में साते छै के सटि लू जाइ पंडित छै। जी चीनी लू लू खाओ मन से खाओ केहनो हम विधि करे लागी कीन के लायल कथी करू अपना माल जाल घर नहीं छै जे पौर दी घर में पानी पियो ना। जखन पंडित जी के खिएबै तऽ एक तौला दही के व्यवस्था करी एक तौला तऽ आओर की बुझै छियै अहाँ पेट भर खाउ नहीं हम अहाँके देले जायब अहाँ खैले जाउ घटतै तऽ फेर कीन के लेबै ओहि लागी टेंशन नहीं लू अहाँ हाँ अखन तऽ देखै छी एक किलो दही आनि लेलियै आ चाहै छी इएह मे हमरा भऽ जाय लू पंडित जी लू लू खाउ दही मन भर खाउ मन भर अहाँ खाउ ई दूधी के दही या मगर आँय दूधी के तऽ सब दही दूधे के ने रहै छै तऽ कथी के रहै छै दूध के ने दूधी दही अलग होइ छै पानी पीऊ ना पंडित जी सड़क जाए अहाँ कहलियै ते हम अयबो करी नहि तऽ हम अपने खेतमे पूजा करबै लए जाइ छलियै अहाँके हम एहि दुआरे कहलियै कि हमर पंडित जी ओ अपना ससुराल चल गेल छै ताहि दुआरे कहलियै अहाँके हम दोसर क्षेत्रमे नहि आबै छलियै पूजा सब करबै लए कोनो अपने क्षेत्रमे करै हमरा तऽ फुर्सते नहि रहैए ओ नहि कोनो बात मन खुश रहबै ने हँ हमरा आशीर्वाद दू कि हमरा घर वाला के लंबा उम्र हो समझलियै खा पंडित जी खा दक्षिणा मालूम यऽ जे कते लागै लू छै आरो दही लू चूड़ा लेबै नहि नहि आब नहि देब खाओ मन से खाओ अही दुआरे तऽ हम दही एते लैली चीनी लैली आ चूड़ा लैली तुम कैला लेबै खाओ अहाँ मन से बढ़िया से खाओ पेट भर के समझलियै आ आशीर्वाद दू कि हमर घर दुआर जय जय रहे केना ने आशीर्वाद देब है अहाँके जय जय रहतै कोनो चीजमे कमी नहि रहत ठीक राम जी के इच्छा से सायरो के बियाह संपन्न कराइए देना हैं? तेहन ठोस बियाह नहीं करा देलिए कि जिंदगी भरि एकदम हमर साइड खुशे रहतै जिंदगी भरि खुशे रहतै बुझियौ अंगना घर में देखियौ कते लागल छै पत्ता सब ये हैं? की करबै आदमी सब नहि रहतै तऽ नहि तऽ ने देखियौ। घर अथी हो जाइ है सही बात कहलिए 10 दिन अहाँके नैहरा में की रहि गेलिए देखियौ तऽ घर सब हहरि गेलै हहरि गेलै लोक बेतरे हैं? बुझियौ जाओ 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 घर सब खोलू जाओ ठीक है खोले जाओ जाओ आई के सब राख यौ के छ बौआ हाँ हमे ओ की भेला सुमित की बात कहलियै कि हाँ पोखरि भीड़ा वाली नहीं है हाँ हाँ पोखर भीड़ा वाली की उ दोसर पंडित जी के बोला के नोता लेने छै रौ बा दोसर पंडित जी के बोला लेलकै हाँ बुझ अरे ओहि टोला पर ई सब हमर अपन जजमान ये इएह 10 गो जजमान जे ये तऽ ओकरे अपन पूजा पाठ करबै छी आ कहुना कऽ घर चलबै छी इतने नहीं की? बैठा के दही चूड़ा रसगुल्ला खिएलकै बुझियौ ये बुझियौ अपना क्षेत्र में देखियौ दोसर पंडित जी घुसि गेलै ये आब तऽ जजमान सब छूटि गेलै जाउ तऽ बुझियौ 1100 रुपयो देलकै दक्षिणा आ हीरो बा मतलब कि चूड़ा दही खेलकै 1100 रुपैयो ऊपर से लेलकै दक्षिणा। हाँ। हाँ, बुझियौ बुझियौ आ जब हम छलियै अपन पंडीजी तऽ हमरा नहि खुएतै चूड़ा दही आ 1100 रुपैआ हमरा नहि दैतै आ दोसर अनगौआ पंडीजी के बजा के किया खिबै लगलै पोखर भीड़ा वाली हाँ, किया खिबै लगलै अहाँके पत्ता कटल कटि गेलै पता ई की बाजै छियै हैं हमर घर वाला के पत्ता कैला कटत ई सब हमर जजमान है बुझियौ बुझियौ एना करू अहाँ राम प्यारी हमर सुंदरी अहाँ कल मच जाके घर में गुबदी मार के सुति रहू केबाड़ लगा लेब छिटकिली अंदरे से किया कि दुश्मन सब आब हमरा ऊपर लागि गेल हाँ, कखन अटैक कऽ देब कोई ठिकाना नहीं छै ताहि दुआरे यहाँ जाउ हम कनि देखने आबै छी जाओ पोखरि भिड़ा। कहली की से हम नहीं रहब अकेले हम भी जायब अहाँ के साथे हमरा साथे जेबै हाँ। बुझियौ से तऽ सही बात जतऽ जाइ छी ततऽ अहाँके हम लैए के जाइ छी अहाँ हमर पछोर धेनिए रहै छी आँय आ ओनाहितो ओतऽ जेबै तऽ हो हल्ला हेबे करतै आ अकेला रहब दबदबा देत हमरा ठीके कहलहुँ। अहाँ चलू। चलू। अहाँ चलो, हमरा पीठ पर रहब। कोई एगो फटा चलेतै तऽ अपना दुनू गोटा दूगो फटा चलेतै। ठीक है। दूगो फटा चलतै। चलू। चल बौआ सुमित। हाँ। कनी घर आंगन देखैत रहिया। लू बौआ, हम कनी आबै छियौ चलो, पोखरि पाँच भिड़ा पाँच बाली। मिनट देबै। दियौ ने कनिटा खाइ। आबै छियौ, आबै छियौ, फ्रिज में राखल छै। बहुते आयब तऽ देब, चलू। आबै छियौ हम, देबौ। जाओ। देबौ, कनी देखैत रहिया। ठीक है, हम घर से बुझक तऽ ई पोखरि भिड़ा वाली केहन भऽ गेलै। चलू। आँय, जब हम अपन पंडीजी छेबे छलियै तब दोसर पंडीजी के बजबै के की जरूरी छलै? ए जजमान, मुँह की तकै छियै? उझाइल के दियौ ने ताही। कते दही दू पंडीजी अहाँके? 5 किलो के जजीबा दही के किलो रहे। बस, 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 जे पहिले खा खा गेली। 3 किलो एने मगैले छलियै सेहो खा गेली। कते अहाँ खायब? आँय? अहाँ मगर हमरा खुश कऽ देलहुँ। खुश कऽ देलहुँ ऐसे आइ पोखरि भिड़ा वाली छियै। पंडीजी। ये पोखरि भिड़ा अरो। खा पंडीजी, खा। देखो। अहाँ खाउ। देखो, हाय हाय, एकरा कतऽ से आनि लेलहुँ? कुकुर मुत्ता सुकुर खोबार के कहाँ से उठा के लऽ एलहुँ? आँय, ई कतऽ से एहि पंडीजी के उठा के यहाँ आनलहुँ आ किया एकरा भोजन करवा रहल छियै? जब अहाँ बुझै छै ई इलाका हमर छै, आँय, आ हमरा इलाका में दोसर पंडीजी के किया खुआ रहल छियै यहाँ? आँय? की भेल? रामायण का बोलिए, नहीं तो राख र पकड़ के खींच लेंगे। दे दे। हाय, तुम हमको खींचोगे रे? जी पर राख धको। क्या तुम तुझे खींचोगे? है? हाय। मार देंगे, चरसा फाड़ देंगे तुमको। ए, मारने वाला का सोचने पड़ेगा, हमको मारिएगा। रे बन रहा रे, रे सुगर खोबार। हाय, हाय। तोरा के काल को हमरा इलाका में घुसे? के हमरा जजमान को लखन, हम अपने मने नहीं घुसै छियै। हाय। हाय। हाय, केतबो तोरा जजमान कहतो तो तू चल अभी। हम तोरा इलाका में गेलियो हन? हम तोरा इलाका में कहियो गेलियो जे तू हमरा इलाका में आबि? मार देंगे गोली तो कोई ना बोल सकता। कैसे नहीं बोलेगा? इसका भी पत्नी जिंदाबाद है। यार तोरी के भौजी तो मगर टॉप छोड़ो। हाय हाय, तू हमरा छोड़ के तू हमरा बाऊ पर लाइन मारबे रे? हमरा बाऊ पर हाय। पंडीजी। हाय, पंडीजी। मार देंगे हम, मार देंगे हम सोचे समाज का बोलिए। मर्डर कर देंगे हम तुमको। क्या बुझा क्या है? समझ लिया है तू? दोसर बाबू तू मेरे इलाका में आके मेरे से तुम अथी करेगा? कथी? मेरे बाऊ पर लाइन मारेगा? हाँ। मगर बहु मगर बड़ी कसगर छो, मगर दोसर कोई के छू रे कि अपने छो? हाय हाय, सेंडवा के लाए हैं, हाय, मंत्र उच्चारण करके लाए हैं 7 फेरा के साथ। हाय, 7 गो बलोरो गया था मेरे शादी में। तोरी के मगर समझे बहु कि मगर नहीं? मगर बहु मगर कटकर बहुत के ले। हाय हाय, तुम बोझा न दे मोगी, बोझा न ये दे। ये ये देखा, आइए ना, आइए ना सुना। नहीं, सर दुआ बजर खसाऊ। ओकरा से बेसी मानदान करेंगे यार। बजर खसाऊ ना कहीं के टकला कहीं के कोरी फुट्टा। अरे रे बाप। बनरा। बुझकता। हाय, हमरा बहू के जब हड़का रहल या हमरा बहू के जब पटिया रहल। देखियो आप। ओए, चीज दे। तुम मेरे बहू के फलन किस लेगा रे? हाँ, क्या बुझ रहे हैं? आपको ने मदद कर सकते हैं? क्या बुझ रहे हैं? हाय, हाय, छोड़ के कच्चा बोले ले। आपको क्या औकात है? ये पंडित जी के ही काहे घुसा आप मेरे इलाका में काहे? ये हमरा खा दे आ तब तोरा हम खा देखते। ले रे रे छे खा ले, खा ले पहिले। ले। बाप रे बाप। अरे साला, जना लागे है बाप जिंदगी में कहियो आँखि नहीं देखने छी, तेना लागि रहल छै। हटाओ, लो दही लो, खा। खा ले के ना ये राक्षस की जैसा जना रे स्लीप है, पहले हमरा खा दे ने तो फरियै है। हाय हाय, तुम इधर इधर मार देंगे हम, सोधे मार देंगे हाय, हम। आपको कैद है। हाय, आपसे बेसी में हमरा जमीन जगह है, 5 गो ट्रैक्टर है, अब 10 बीघा जमीन रखे हैं। हाय, बाप के यलुआ 5 गो ट्रैक्टर। अरे तुमको 5 गो ट्रैक्टर है तो हम जेसीबी लेके चलते हैं। हाँ, एक बार हुलका देंगे तो सोधे खोद देगा, खोद देगा रे। क्या समझ लिया है? जेसीबी छियो। ए हाय, हमला अटैक्शन अटैक्शन। हाय। हाय, गाड़ में दांत काट। हाय। बाजार के गाड़ में दांत अरे काट। तोरी के ये नहीं मारा। हाय भौजी, मुंह से बाहर का निकाल। कदी भौजी नहीं, ठाव सरकार देंगे। हाय, इसके टकरा देंगे तुमको। हाय रे, क्या बुझ रहा है? खाना खाली खरीद लेंगे आपको। क्या हमको तुम खरीदेगा रे? क्या बुझ रहा है? रे कुशेश्वर स्थान, विदेश्वर स्थान आ कपिलेश्वर, ये तीनों इलाका जोतते हैं, तीनों इलाका। तो इलाका जोते आपको इज्जत क्या क्या है? छिछुरो हरा देते बच्चा ए अपना मुंह तो बनेला सन के रहे, अपना तो इज्जत हैबे नहीं हो कि हम भीख तो- मांग मांग के खैला घुरे छै रक्षा सेवा कहीं के। हम ना नहीं आते हैं खाने के लिए, बजाते हैं जजमान सब तो आती है। हाय, कुत्ता बानर जका आ जाता है, हुलक हुलक के आ जाता है दोसर। देखियो मन तो होता है कि उठा के लेके चल। बज्जर गिराओ ना रे तुम, बज्जर गिराओ ना। गिर जाता टकलवा बनर बस। हाय, आप हमको मारते हैं। का कैला ना आपको मारेंगे आपको हम आपको बताइए। राता रात उठवा देंगे, ए, देख लीजिए। बाप रे, बाप रे, होगा। हाय, चच्चा दूध पी छा जे हमरा बहू के उठा लेबै? कते दूध पीने छा? पीने छै। आ इएह साला नहि तऽ अच्छा, पूरा फरिया ले। ग्रिल में बंद कऽ के हम अपना घर पर कुचि देबो। फरिया ले ले या फरिया ले। आ का चीज में फरिया फरिया ले। आ आ की बुझै तू की बुझै मर छी? जाओ, मरू अहाँ सब। तू की बुझै छी? छोड़ू ना ये पंडित जी, मर जेतै तऽ हमरे फंसत ई सब। छोड़ दियौ ना। नहीं, चार बजे खसाउ ना। मर्डर कर देंगे। यो छोड़ दियौ। टांग के छीन देंगे। अहाँ सब कला हाय हाय, पोखर भीड़ा वाली, यहाँ झगड़ा लगा रहल छी, अहाँ झगड़ा लगा रहल छी। जब हम पंडित जी छेबे छला, हमर कन्या पंडिताइन छेबे छै, तऽ हम दोसर पंडित जी के बजै के की जरूरी छल अहाँके? हम दोसर पंडित जी के नहीं बोलैतियै। यहाँ के घर पर गेल छलियै तऽ यहाँ नहीं रहलियै, वैसे हम कहलियै यही पंडित जी के बोला के खिया दे। आ हाँ, जजमान, से तऽ नहि छै। आपको हम क्या कहते थे? आप अपना पंडित जी के क्या न बुलाए से हमको बुलाया है इसे। से तो यहाँ कहलियै, लेकिन हमर व्रत रहली तऽ हम पूरा करे के रहली। इहे द्वारे बुलाए है, रगड़ करावाने द्वारे। अरे पंडित जी, बोले दो ना हमरो। तो बोलिए, क्या बोलिएगा से? यही लागी कि हमर व्रत रहली तऽ अहाँके पूरा कर देली खिया के। आय हमर टेंशन खत्म भऽ गेलै। हाँ, तो आपको खोजना चाहिए ना अपना पंडित जी के, काहे न खोजे? आ घर पर गेल छलियै, आप कतऽ जाउ अहाँके खोजे ससुराल में? हमको अरे से दक्षिणा तो दे। मालूम है, ये सोलहनी बात मालूम है कि हम ससुराल में थे, हम तो घर पर नहीं थे। हम अपना सर के ब्याह करवा रहे थे, इसीलिए हम घर पर नहीं थे। लेकिन फोन को तो कह सकते हैं ना, जब पंडित जी आज हम भोजन करवाएंगे, आइए चूड़ा दही के। हाँ, अरे हम आते वहां से छोड़ छाड़ के नहीं, हम आते तो अपना बहू के भेज देते। अहाँके नंबर नहीं छै हमरा पास पंडित जी। अरे एक टोला पर जाकर सबसे पूछिए तो चुना लाल पंडित जी का नंबर है, सब बता देगा। रे दोस्त अमरिया, क्या हुआ? हमरो विवाह करा देने तू अपने कन्या है। बाप के अलुआ है तू, हैं? किस्मत में घसल छे, रो रहा था बाप के अलुआ खेबे बरद पकौड़ा। तोर कन्या बड़ी सुंदर छू मगर। अरे सुंदर है रे, रे रुपया खर्चा केने छी। करा देने। अच्छा देखबे देखबे, क्षेत्र में घूमबे ना, अगर तोरा एतेटा लड़की मिलते तो तोरा बियाह करा देबो। जय हो, जय हो, जय हो, जय हो। अरे साला, जय हो। आब जाके तू प्यारो पकड़े लगला नहीं? जय हो, जय हो। भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै, देख लेबै, देख लेबै, देख लेबै। हो जेतै ना? हाँ, कहलहुँ पोखर भीड़ा वाली। हाँ पंडित जी। भले अहाँ एकरा भोजन करबेलहुँ, लेकिन दक्षिणा हमरा 1100 रुपया दऽ। जा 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 जा, ई की बाजि रहल छियै? दक्षिणा तऽ हम लेबै, खाना खेलियै हम तऽ दक्षिणा के लेतै? रे पंडित जी। सार, हम ई छियौ, बियाहो नहि करेबो हाँ, फिर। उहे फेर तऽ। कथी करै छै? जाइ छी फरिजबाक छौ, फरिजा ले। अरे भाई, की बुझि रहल छी तू? तुरंत दक्षिणा हमरा लेबै। बस 5 बेर के गोरो लागि लेले, अखन तक तू फरिया गेला। हाँ, तोरा एते खून भऽ गेलौ? और कथी रे? एते खून भऽ गेलौ? हमरा दोस्ती करल होइ छै तऽ गायरो फाड़ल होइ छै, सोच सोच ले तू। हाय हाय, तुमसे हम कमजोर है रे, तुमसे कमजोर है। तो कमजोर नहीं है। हाय। क्या चीज है आपको औकात, क्या चीज है? रे अखन तो 2 कट्ठा में हम बैगन रोपने छे रे। हाँ। ओ रे भाई, तू 2 कट्ठा में रोपने छौ, हम तऽ बेटा 1 बीघा में रोपने छी, सब चीज लगेने छी। ये थिरनट्ठा रखने छियै जाइत पर, पोखर के जाइत पर रखने छियै। कहबे तऽ एखन हम हेलैत हेलैत जाइ भाइ जाइत पर से। तू जाइत पर रखने छी, हमहूँ बेटा संगे में लऽ के चलै छी रे सिनाटा। की बुझि रहल छी तू? हाय हाय, ओनाहिते ने हम छै। फरियाइएगा रे, हम सब फरियाइएगा। तोर की? हाय, क्या बुझता है रे? हाय, क्या बुझे फरिया, क्या बुझेगा? रौ साला, देख, तोरा क्या क्या बुझे? बुझे हौ? हमरा नहीं खबर आबै है। हाय हाय, कहने में जो बच्चा है आप, हमरा सामना मत करिए। हाय, सोचने पड़ेगा हाय, आपको। तोर तऽ हबे के सुनि गेलौ, बियाह नहि भेलौ रे। तो विवाह नहीं हुआ तो क्या हुआ? रारे मर जाएंगे सनी रे। ये सोच करके। ओए मरबे ना तऽ हरदी चूना गैर में लगतो रे। गे दाइ, गे दाइ, पंडित जी खलकै तऽ घर नहीं जाइते तऽ कूदी छी कैला दू दू हाथ उपरी। हमको कमजोर मत समझना, हाईवे पे तुमको मरवा देंगे। हाय, रे। सोचने पड़तो रे। छै रे बजर खसाउ ना टुनकी। फिर से जन्म लियो पड़तो तो मरवावे ला की बुझाइ छी? मरवावे के हिम्मत हो त हिम्मत हे, हो मरवावे के? तोरा बे जब- बजर खसाउ ना खइले। घर वाला मरतो बे रार भऽ जेबै तू। हे तू रार हमरा रार कबे रे बजर और की खसाउ ना बुझै छी? खइले। तू रार हो जाई। अखन छौ नहि छै। पूरा मरदावा कोई रे हे! बियाह नहीं होला कोई रे। ओए, हम अपना बहू को हम सातों जन्म साथ देंगे। हे, हे, हमरा देह पर आबि गेलै सलमान खान। सलमान खान आइ? हाँ। अरे साला, रुक रुक, हमहूँ बजा रहल छियौ। हट, आ हा हा हे हे आ आ आ, आबि गेलै, आबि गेलै। कथी लेबै तो देह पर रे? हे हे, हम ऐश्वर्या राय के लऽ कऽ घूमै छियै रे। अरे तोरी बहिनी, तू देह पर ऐश्वर्या लगे? हाँ रे, की बुझै छी रे, की बुझै छी? हे हे, तोरा तऽ हम की नहि कऽ देबौ रे, की की नहि रे कऽ देबौ? भाई, तोरा आब तऽ की हेतौ जाने। हा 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 आ आ, रानी चटर्जी, आ आ, आ, दाई लो पंडित जी है। हमरा नहीं पर करावे के भुइया बाबा के पूजा लो दुनू गोरा 100 रुपया जाओ हमरा नहीं करावे के पूजा तू जालू तो ये क्या दे रहा है तो कथी दू अहाँ के 1100 रुपया होना चाहिए ए, एक थरिया हुरली हमरा दे 1100 रुपया है है हमरा 100 रुपया दऽ के की चाहै छी हाँ? तऽ की कथी? चाहै छियै ठकि लिअ पंडित जी नहीं के तो जगह जमीन बेचलू अहाँ के दे दो है है 100 रुपया हम नहीं लेब नहीं ले चला नहीं ले हम चला बात क्या किए थे हम देंगे 1100 रुपया तो कहाँ दिए 1100 100 रुपया दे दिए 100 लेम कि नहीं लेम कथी? कि नहीं ये तो ना बोला ए, पोखर गिरा वाली अहाँ सारा सारी गलती करते रहै छी सारा सारी गलती कऽ दै छियै हाँ बात बुझै छी अहाँ के बुझै छी जो भैयारी हाँ, यौ भैया। 2100 रुपया दऽ रहल ये बाप के यल हुआ आप भैयारी करै छी बजल खसाउ ना कहीं एते भऽ गेलै बात डरामा आ तब भैयारी करै लए आयल। है जजमान जी 100 दे के हमको ठग लिया गया हरामी बच्चा गिरेगा हाय हाय पंडित जी कैसन बात कैसे बात करते हैं ठीक है हम जा रहे हैं हाय भैयारी हाँ भैया जाइएगा कि नहीं जाइएगा कहलहुँ की भैयारी हाँ एना करू ना की चलू ना हमरे घर पर भोजन पानी हेतै आ तकर बाद भोजन पानी व्यवस्था जादे छै हाँ हाँ जादे है व्यवस्था चलू अहाँके ने, भोजन- ये जाय जेतै ई दुनू गोरा अभिये झगड़ा कऽ लेलकै फेर मिलान कऽ लेलकै तऽ मिलन नहि करियै तऽ की करियै लड़ाइए करियै आँय की यौ दर्शक बन्धु आँय एहिमे सारा सारी गलती छलै जजमानके आब बुझियौ जकर पंडीजी रहतै तऽ ओकरे ने बजेतै यौ आब दोसर पंडीजीके बजा लेबै तऽ लड़ाइ फँसबे करतै फँसबे करतै किएकि पंडीजी सबके अलग अलग क्षेत्र बाँटल रहै जजमान बाँटल रहै आ तब जे एहन गलती करबै तहन तऽ लड़ाइए हेतै ने एक दोसरमे आँय ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी जेहन गलती औरत केलक हन ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करबै।